आबै छथिन तऽ कहबै जे नैहर जाय दिअ। 6 महीना भऽ गेलै जे हम महीने महीने जाइ छलहुँ से आ हमरा 6 महीनासँ ई सब नैहर नहि जाय दै छै। हमरा एक रत्ती मोन नहि लागैए, नहि केओ यऽ नहि किछु, अकेले टौआइत रहू खाली करि दिन। ए झाड़ुए लगाए तो रह जा भरि दिन। झाड़ुए खाना की ताना लगेबै? दिअ। खाना ताना एखन नहि बनेलियै हन, जाइ छियै बनाबैके लेल। एहि लेल अहाँके बात कहै छी तऽ फेर कहै छी अहाँ बात कहै छी। जाइ छी तऽ अहूँ तऽ हमर बात नहिए सुनै छी। अहाँ कथी सुनै बात छी? नहि सुनै छी हँ? अहाँके? आ एगो बात कहू जे हमरा नहि जाय देबै नैहर? आइए रातिोमे अहाँके समझेलहुँ जे एहि बातके दोबारा चर्चा नहि होबाक चाही, फेर आप चर्चा करऽ लगलहुँ। एगो बात कहू, पहिले हम महीने महीने जाइ छलियै, एहि बेर अहाँ जिद कऽ लेने छियै, 6 महीना भऽ गेलै हन नहि जाय रहल। हँ तऽ पहिले वाला बात किछु आओर छलियै, आब हमेशा अहाँ चाहबै जे छै दुइए दिन पर, पाँचे दिन पर, महीने महीने जेबै से हमेशा तऽ चलतै? नैहर नहि जेबै हम तऽ कहू के नहि जाइ छै नैहर? हँ नैहर जाइ छै ने, हम मना केलहुँ अहाँके नैहर जाय लेल? कोनो काज भेलै, पर्व भेलै तखन जाउ आ नैहर चलि हमर जाउ। नहि मोन लगैया ने अकेले। हो हो हो, तऽ एहन करू ने, नैहर वाला के जते रिश्तेदार ये सबके बजा लिअ। हँ, तऽ बाते मोन लागि बुझै जायत। छियै, बियाह ठीक केला छै ने? केलहुँ एहन यदि सोचै छल सोच छला तऽ देखियौ गोर लागै छै, हमरा नैहर जाय दिअ हे। हम दू अहाँके दिनके गोर लेल जाय लागै छी। दिअ। हम अहाँके गोर लागै छी, बुझलियै? नैहरके चर्चा दोबारा नहि होबाक चाही। अहाँके कहि रहल छी तऽ के नहि जाइ छै नैहर? अहाँके बहिन नहि आबैया? हँ, सब आबै छै, सब जाइ छै। अहाँ जकाँ छै? अहाँ जकाँ अबै छै दू दू दिन पर, महीने महीने अबै छै? अहाँके बहिनके माय नहि जिन्दा यऽ ताहि दुआरे नहि आबैया महीने महीने। हमरा माय बाप सब देखू। जिन्दा यऽ तें जाइ छलहुँ महीने महीने। अहूँ तऽ 6 महीना भऽ गेल हमरा। ये 6 महीना भेलै, देखियौ ने फल्लम्मा सबके दू दू साल पर, तीन तीन साल पर जाइ छै। हैं? देखियौ आब हम कहि रहल छी, ठीक छै ने? हम अहाँके बहुत कहलहुँ, रातिसँ बहुत पैर हाथ पकड़लहुँ। अच्छा। लेकिन अहाँ एना केने छियै, आब जिद देने आब छियै। गला पकड़ब, आब गला पकड़ब अहाँ नैहर खातिर? तहन नहि जेबै नैहर? नहि जा देब तऽ नहि जा देब। तऽ तहन ठीक छै, तखन हमहूँ नहि खाना पीना किछो नहि बनायब घरमे। अच्छा। हम बैसू। मतलब नैहर खातिर जे छै अहाँ घरमे जे छै अट्ठा बर्ज तऽ गिरेबै? गिरायब नहि तऽ जहन अहाँके हम कहि रहल छी, अहाँ हमर बात नहि मानब तऽ हम अहाँके बात कथी साथी मानब यऽ? हम अहाँके बात नहि मानै छी? हँ? बात तऽ अहाँ नहि मानै छियै हमर। बात नहि मानितहुँ तखन तऽ 6 महीनासँ हम बैसले नहि रहितहुँ। कतेक बेर 6 बेर गेल रहितहुँ 6 महीनामे। हँ तऽ हँ की चाहै छी अहाँ, नैहर जायब? हम तऽ जेबे करब नैहर, चाहे जे किछु भी भऽ जाय। ये नैहरमे किछु ककरो भऽ गेला की? हैं? आ कहि देलहुँ हँ बेसी, ठीक छै ने? हमरा जे कहै छी से कहू, आ ककरो किछु भऽ गेलै ई सब नहि मनायल हँ करू। तऽ नहि मनायल ठीक करू छै तऽ जे नहि नहि हम जेबै। प्यार से बात करै छी तऽ नहि करू, आ नहि तऽ तखन हमहूँ जे नहि से कऽ देब। कथी करब अहाँ? से की तऽ करबै अहाँ? की करब, मारब? मारब। हैं? नहि तऽ तखन अहाँके खानदान मे ककरा की भऽ गेल? अहाँके बहिन के की भेल? हँ है अहाँके हाय देखू होय करै छी। अरे, मुँह जानी तऽ कथी की छी? कहि देलियै की हाथ उतरा बजर गिर पड़तो बजर खसुआ नहि तन सब नहीं हराबै जाइ छै तखन नहि किछो, अपन बहिन आबै छै तखन नहि किछो। हँ? गई। हमर बहिन से सो आबै छै, हम नाथी के नहि यऽ। है, नैहर टुटकी खातिर तू बान्है गाड़ि छै, टुटकी देबऽ वाला। मारी सीधे हम हैं? नैहर टुटकी जो बान्है तो जो नैहरे में रह जो, नैहरे में बैठ जो। रहि जाउ। हैं? हँ? लोक नहि। सब जाइ छै नैहर, सब जाइ छै, आबै छै, सब करै छियै। बियाह भऽ गेलो तऽ घर वाला के बात सुनै, माय बाप घर के वाला बात के नहि बात बहुत सुनै। सुनलियै, तखन हम नहि खाना पीना किछो नहि बनेबै, हम नहि जाइ बनेबही? छियै घर मर के के बना तो नाना आबि के बना देतै कि तो आब नानी? तोहर नाना आबि के बनेतो। है हाय की तोरा देखो। टुटकी बा दियौ गे, हैं? टुटकी वाला नहीं मारियौ। तन तू हमरा नाना के मत, हम तो छोड़ देबो, तोहर दादा आनि के आबि के बनेतो। हाँ। हम नहि बनेबो आब। तऽ फेर ठीक छै, तऽ अखन तऽ जे छै हाथे उठेलु, फेर पैर आर उठेबो। अरे पैर उठेबी तब हम नहि छोड़बो, ठीक छै ने? हम अच्छा, उठेबो। तू मारबे? हाँ मारबे? तऽ हम के मारबे करबो की कते बर्दाश्त करबो? तऽ ठीक छै, ई सब जे छै ने तोहर माय बाप से सिखबै छौ। तऽ तोहर बहिन सनक नहि छौ, माय तऽ गेलौ टंगा बिदोर कऽ, आ तोहर बाप सनक नहि छौ, ठीक छै अच्छा। ने? तोहर बाप जे भरि दिन फुसुर फुसुर करैत रहै छौ से हमर माय ओहन नहि यऽ। तोहर माय नहि छौ? नहि यऽ हमर समझाबै माय। छौ तोहर माय? तोहर माय समझाबै? की समझेतै हम की? नैहर टुटकी खातिर वाला बेसी लड़ाई टुटकी झगड़ा वाला करै तोरा छै, हाथ हैं? बच्चर गिर तोरो, टीवी धर तोरो, कैंसर नैहर धर खातिर तोरो, लड़ाई झगड़ा बढ़िया फुट तोरो। हमेशा जे छै कल्ला करैया, खाना नहि बनेलक अखन तक। नहीं बना के देबो, नहीं बना के देबो। हम देख देनी केना दै छु बना के से। है। जामे तक नहीं जाय देबी तमे तक नहीं देबो बना के। नहीं नहीं देबी ना तऽ ठीक छै, तऽ बैस है, लेकिन तू घर हम ही खाना बनायब, हम ही तोरा खुएबो और ठूस के खई है। हम तो जेबे करब नहीं हर, जेबे करब, चाहे किछु मारबे करबो, मारबे करबो तोरा हम। बुझलिही? दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, बाहों में खो जाओ। जा। हाँ? ए, दे तोरा हाथ मार काट। छौ हाँ? हाँ? ए तोहर बहिन हमरा गला काट देलक। हाँ, हमर बहिन हो। तखन की तो की बात हमरा क्या बियाह करे लगते पहले कहू। ए, तऽ अहाँ अहाँ शांत रहो, हम समझाबै छी। रहो। तो याद कर तोरा कतौ बियाह होइ छला? हाँ। धन के हमर बहिन के अगुआ बन के बियाह करा देलक। हाँ, तऽ एहिसँ बढ़िआँ ने हम रंड में मरि जैती, बुझली ने? मरबे करता रहे, बुझला? संजोग से मने एहन नीको सुंदर तऽ घर खाली वाली सुंदर टिकल रहिते। अरे सुंदर वाली होना से नहीं होइ छै, ओकर चाइल होबाक चाही। नहीं, सुंदर ओकर वाली चाइल सुंदर तोरा बुझाय? हाँ, आय। हे, 5-5 दिन पर नैहर जाइ छै, हैं? 6 महीना भऽ गेलै नैहर के लेल, नैहर जाब, नैहर जाब। अरे बा, ककर बहु नहीं जाए? हमर बहु तऽ महीने महीने जाए। हे, ए, हाँ तऽ जेहने जेहने छलै तेहने कऽ देला, जेहने छलै तेहने मतलब कऽ आब देला। ई नहि कहिया कि हमरे बहु सिखा देलकै। सिखा सेहो नहि कहिया। ए, हम तऽ जेबे करबै, चाहे किछु भी भऽ जाए। ये, सुनू भौजी। जेबे करबा ने? तऽ ज्यादा दिमाग खराब केने जगह जेबे जेबे। पागल भऽ गेलक हन। हैं? बहु हो तोरा दीदी कुछो के होतै नीक नहि नहि हेतौ। हैं? तोरा दीदी के नहीं, नीक फिर हमरा नहि। दीदी पर नहीं जा, बुझला कि हाँ। नहीं? तोरा हैं? बज्जर खसतो, बज्जर। तोरा हाथ में लगवा हाँ, मारतो, कैंसर भैया, हेतौ। तोरा अहूँ नीक मुँह हेतौ। खाली नहीं करू तोरा भौजी। नीक हेतौ ने, तोरा नीक हेतौ ने, हमरा जेबे बज्जर खसि करबै, जेतौ। चाहे जे हेतै तखन से। नैहर चलि जइहे, तखन चलि जइहे नैहर, हौ। झोला उठाबी है आ चलि हमरा तऽ जइहे। लगा तुआर एनाहिते गुहुआ के गिंजन कऽ कऽ के कऽ कऽ के घर खराब कऽ लेलक। ई सब चिड़चिड़ा तोर कोनो बहिन नहि के कर जेतौ, नहि देख हमरा मरही हमर बात चारि गदा मान बा। तोरा बहिन के नीक नहि फेर हेतौ। बहिन बहिन पर हमर बात मान, अगर सुख शांति चाहे छ तऽ जेना भौजी कहे जाइ छी नैहरा तऽ जाय दह 1-2 सप्ताह लए, दिमागो ताबे शांत भऽ हम कहै छियै जेतौ। 4 से 5 दिन में चलि बताउ, एबै, दू आब सप्ताह 4-5 नहि। दिन में हमर बाप छै, हाँ। बाप हमर खाना बनेतै? हमही सबक हैं? अरे बात, खर्चा की भऽ केने जेतै? छियै। हमरे जे कनिया जाय है तऽ हम अपने बनबै छियै खाना, बाबुओ खियाबै छियै, हमरो अच्छा खाइ छियै। रे, तू की चाहै छै, हम खाना बनाबे मौगी के रहैत हैं? के नहि बनबै हो? ककरा घर में की की नहि नहि रहै है तऽ नहि बनबै है, आँय? हम तऽ जेबे करबै, हाँ, चाहे ये किछु भौजी, भऽ जाए, हम सुनो। तऽ नहि बनेबै आ खेनाइ देखियौ, पिनाइ। आ ज्यादा दिनो नहि रहब, बुझलियै? हम 5-6 चारि दिन से पाँच रहू। दिन हम चलि आयब आ फेर। बस। तू सब जे छै हमरा घर में आगि जे लगा रहल छी से किया लगा रहल छी? ई आगि लगबै वाला बात भेलै? आ नहि तऽ करैत रह तू नौटंकी। दुनू भाय बहिन जे छै जानि बुझि कऽ हमरा घर के आगे लगाबऽ चाहै छी, हमर सुख नहि देखल जाइ छौ। की कहिया आखिर उ दिन याद कर, केना गोरधरिया धरे जाइ छला कि दीदी हमरा बियाह करा दे, ई करा दे। तऽ कहलबा, हम कहि तऽ रहल छी। हमर तऽ दिन जरि गेल जे एहन मनसा से हमरा बियाह भेल से। गे, दिन तऽ हमर हम जरि है गेल। हमर सुख चैन हमर बहिनो लूटि जे हमर गेल। दीदी ओहो पछताए कि तोरा से बियाह करा के एहने घर पर। अच्छा। संजोग मना भा कि ई है एहन औरत है जे हाथ तोरा जरे, दोसर रहता तऽ भागि गेल रहता, बुझला कि नहि? रे, इएह मनाबै छै? ए। तोहर कनिया भागि जेतौ। मेरा बुझलही हमरा ने? कनिया पर नहि, हमरा देखे छ एहन नौटंकी होय है? हमरा हमरा घर में कहियो झगड़ा होय है? नौटंकी के जड़ के छै? तोहर बहिने ने, तू सब छने रे। तू छह, तू तू जे सुधरि के रहबह, प्रेम से रहबह, अच्छा से रहबह तऽ एना झगड़ा लड़ाई होबे करतै, आँय? अच्छा तऽ मोगिया, तू जेबे करबी? हम तऽ जेबे करबै। उचित तऽ इएह में है जे ड्रामा हम देख रहल छियै। ज्यादा 1 सप्ताह 2 सप्ताह ले फेर एतै, कोई दिक्कत नहीं होता, कोई झगड़ा नहीं। मतलब सप्ताह ले जा दिए? ए तऽ तोरा जतबा दिन होय ओतबा, लेकिन हमर है। कहै के मतलब तऽ छलै। जेबो करतै, अखन अखने कहि रहल छै मौगिया, देख ले, जेतै। हाँ। छओ अखन जा रहल छै आर ई हमरा एक एक साल तक हमरा जे छै कहतै जे हम नहि जेबै। तऽ साथे जा, तहूँ जा। हम मतलब बाप के छोड़ दिए? ए, तऽ की हो जेतै बुढ़वा एक दिन हमरे ओतऽ खा लेतै, 2 दिन 3 दिन, अच्छा की होतै? तोहर तोरा रे तोहर धिया पुता ना ते लेर पोटा बहैत रहै छै, हमर बाप खेतौ? ए, हमरा घर एहन खानो बने है तोरा घर में आँय? रे। लेर पोटा तऽ बच्चा है तऽ ककरा है घर में? मौगिया, तू की चाहै छी? हम तऽ जेबै। तऽ ठीक छै, हे तोरा सामने बता दै छियौ, अखन जेबै, 1 साल तक किछो भऽ जाउ घर पहिले में एक बेर जेबै एखन, तखन ए, 1 साल के ए, बाद बाद नहि देख ले। हेतै। देखो, अहाँ तऽ मुकरै छी बात बात पर ये। तऽ हम आँय? कहै छी पहिले एखन जेबै तखन ने, 1 साल के एखन कते दिन छै? तऽ ज्यादा 2-4 दिन में आबि जेतौ, बुझलऽ? ज्यादा टेंशन नहीं ल। आब ओना हम जाइ रहल छी तऽ टेम्पू पठा दिया कि चौके पर रहे? जेबे करबै मौगिया ने? हँ। हे तऽ नीक नहि हेतौ तोरा, जो जो। तोरा बच्चा जेनाहिते हमरा के कना के छै भेट ने। जाइ छै ने करैत रह तेनाहिते तोरा तू के कनैत बुआ रह। के हमरा तऽ लगे अखनो तू बुझलियै ने? पलटि जेबह, अभी कछा जो जो हम जेबै तऽ कहबह कि नहि जाय देबू। जो जो, तैयार भऽ जो जो।